अहाँ सब टी डब्ल्यू आर के माध्यम से प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग सँ बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँ के परिवारक परवाह करै छी। अहाँ सबके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽ में जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनक ढेर आशीषसँ भरि देथिन। हम अहींक कार्यक्रम आशा की ज्योत में अहाँक अभिनंदन कऽ रहल छी, अहाँक स्वागत कऽ रहल छी। प्रभु परमेश्वरक प्रेम, हुनक कृपा आ दया आ करुणा सैत घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहैक, तकरो लेल पिता परमेश्वर सँ प्रार्थना कऽ रहल छी। हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा लोकनि एहि पोथी के 11 अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। निर्गमनक पोथी आ तकर अध्यायक विषयमे हमरा लोकनि देखलहुँ हेँ, अर्थात निर्गमनक पोथीक आखिरी तैयारीक लेल हमरा लोकनि तैयार छी। आब अहाँ कहबै कि यौ निर्गमनक पोथीक तऽ अध्ययन समाप्त भऽ गेल अछि, तहन अखन अहाँ किएक बाजि रहल छी? एहिठाम अछि निर्गमनक हमरा लोकनि लऽ रहल छी, निर्गमनक पोथीके नहि रहल छी। अर्थात निर्गमनक आखिरी तैयारीक लेल आज्ञा देवल गेल अछि जे चानीक दूटा तुरही अहाँ बनाउ आ तकरा बाद हमरा सब एहि अध्यायक 11 पदमे निर्जन प्रदेशमे निर्गमनक आदेश जे देवल जा रहल अछि तकरा देखब। चानीक तुरही बनेबाक आज्ञा एहिठाम भेटैत अछि आ दोसर पद एहिठाम सेहो बतायल गेल अछि, तकरो हमरा लोकनि देखब। तहन आउ 1 आ 2 पदक हमरा लोकनि पढ़ब। आ पुनः प्रभु मूसासँ कहलनि, चानीक दूटा तुरही गढ़ि कऽ बनावल जाइक, अहाँ तकर प्रयोग मंडलीक बजाबैमे आर छावनीक प्रस्थान करैमे लेब। संख्या 2 के गवाहीक दिस ध्यान दियौक। एहिठाम दूटा तुरही बनेबाक आज्ञा देवल गेल अछि, एकटा नहि। आ ई संख्या अछि 2। जेना हमरा लोकनि निर्गमनक पोथीक अध्ययन कयलहुँ हेँ, यहू पोथी हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि पिता परमेश्वर मूसाक माध्यमसँ इसराइली सभक एहि बातक आज्ञा दैत रहथि कि कोनाक ओ सब एक ठाम तऽ दोसर ठाम जैताह। मुदा गिनतीक पोथीमे हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर सब बातक गिनती कऽ रहल छथि। तैं हम सोचै छी जे पोथीक नाम गिनती राखल गेल छलैक। एहिठाम प्रस्तावना इएह अछि कि हमरा सब जे काज करै छी तकरो गिनती करी आ प्रभु जतेक भलाई हमरा सभक जिंदगीमे कयने छथि तकरा गिन गिन कऽ प्रभुक हमरा लोकनि धन्यवाद दियनि, तकरो एहिठाम विषय वस्तु अछि। जहन एहि दुनूके फूकल जाइक तहन समस्त इसराइली मंडली मिलाप वाला तंबू के द्वार पर अहाँक लग जौर भऽ जाइक। जँ एके तुरही के फूकल जाइक तहन इसराइली के प्रस्थान लोक जे इसराइली के हजारों पुरुष प्रधान छथि अहाँक लग जौर भऽ जाइक। 3 आ 4 पद में एहि बातक बतायल गेल छैक। आउ आखिरी पदक हमरा लोकनि एक बेर आर पढ़ी। जँ एके तुरहीके फूकल जाइक तहन इसराइलीक प्रधान लोक जे इसराइलीक हजारों पुरुषक प्रधान छथि अहाँक लग जौर भऽ जाइक। एक तुरहीक आवाज समस्त राजकुमारक आ प्रधानक जौर करबाक हेतु फूकल जाइक। आ ई बात हमरा सभक एहि बातक स्मरण दियाबैत अछि जे कलीसियाक हेतु अंतिम तुरही फूकल जाइत रहल अछि, अर्थात कलीसियाक लेल अंतिम तुरही फूकल जेतैक, तकरा बादमे एहिठाम प्रभुक आगमन भऽ जेतैक। आ ओ आखिरी तुरहीक शोर हमरा हिसाबे प्रभु यीशु मसीह के होइत, जेना हम अपन ज्ञानसँ देखैत छी। एहिठाम पवित्र पोथीक एकटा विद्वान आचार्य मैगी कहैत छथि कि ई आखिरी तुरही प्रभु यीशु मसीह के छनि, अर्थात ई प्रभु यीशु मसीह के आखिरी बुलाहटक दिस सेहो इशारा करैत अछि। प्रभु हमरा सभक लेल अखन बेर बेर आमंत्रण दऽ रहल छथि कि यौ अहाँ हमरा दिस एम्हर चलि आउ। मुदा ई बात ओहि कालमे नहि होइत जाहि कालमे ई आखिरी तुरही फूकल जैतैक। प्रकाशित वाक्यक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 20 पदमे एहि बातक ऊपर सेहो बखान कयल गेल छै, वा एना कहियो कि एहि विषय वस्तुक ऊपर ओहिठाम बड नीकसँ बतायल गेल अछि। समस्त दुनियाक कलीसियाक ई तुरही जागृत करतैक, वा एना कहियो जागृत कऽ रहल अछि कि अहाँ सब जागल रहू, सुतल नहि रहू। यह ओ बात थिक जकरा हमरा सब कलीसियाके उठेबाक संज्ञा दैत छी। जहन अहाँ सब साँस बान्हि कऽ फूकब तहन पूर्व दिशाक छावनीक प्रस्थान होइक। जहन अहाँ दोसर बेर साँस बान्हि कऽ फूकब तहन दक्षिणी दिशाक छावनीक प्रस्थान होइक। हुनका सभक प्रस्थान करबाक हेतु ओ सब साँस बान्हि कऽ फूकैक। जहन लोकक इकट्ठा कऽ कऽ सभा आयोजन करबाक होइक तहनो फूकब, मुदा साँस बान्हि कऽ नहि फूकब। एहि बातक हमरा लोकनि 10 अध्याय के 5 सँ लऽ कऽ 7 पद में देखैत छी। अर्थात तुरहीक प्रयोग लोकक जौर करबाक हेतु होइत रहैक। एहिसँ पता लगैत अछि जे तुरहीक प्रयोग आखिरी काल में सेहो होइतैक, जहन प्रभु यीशु मसीह एहि संसार में दोसर बेर औताह। तैं प्रकाशन में ठाम बतायल गेल अछि कि अहाँ सब तैयार रहू, तुरहीक आवाज अहाँ सब सुनब। जहन अहाँ अपन देश में कोनो सताबे वाला बैरी सँ लड़ेबाक हेतु निकसब तहन तुरहीक साँस बान्हि कऽ फूकब, तहन अहाँक प्रभु परमेश्वर अहाँक स्मरण आयत और अहाँक शत्रु सँ अहाँके बचायत। एहि बातक हमरा लोकनि 9 पद में देख चुकल छी। आ तुरहीक दोसर प्रयोग युद्धक आरंभक लेल सेहो होइत रहैक। एहि बातक अहाँ 10 पद में देख सकलहुँ हैं। अपन आनंदक दिन में और अपन नियत पबनी में और अपन मासक आरंभ में अपन होम बलि और मेम बलि के साथ ओहि तुरही के फूकल सेहो जाइत रहैक। अहाँक परमेश्वर अहाँक स्मरण आयत, हम अहाँक प्रभु परमेश्वर थिकहुँ। एहि बातक हमरा लोकनि 10 अध्याय के 10 पद में देख सकैत छी। अर्थात तुरहीक शोर किछु विषय आ कालक विषय में बताबैत अछि, तैं एहिठाम तुरहीक महत्व बढ़ि जाइत अछि। हमर भाई बहिन, ई तुरहीक शोर, ई तुरहीक आवाज हमरा सभक आमंत्रण अछि, हमरा सभक आमंत्रण दऽ रहल अछि कि अहाँ सब तैयारीक जिंदगी बिता रहल छी कि नहि, सेहो हमरा सभक सावधान करैत अछि। तुरहीक निर्माण चानीसँ कयल गेल अछि, जकर अर्थ शुद्धता होइत अछि, अर्थात स्वच्छताक दिस होइत अछि। जेना हमरा लोकनि स्वच्छ वस्तुके देखैत छी, ओहि तरह सफेद वस्तुके सेहो हमरा लोकनि पवित्रताक नजरिसँ देखैत छी। चानीक रंग उज्जर धग-धग होइत अछि, तैं हमरा सब पवित्रताक रूपे चानीके देखैत छी। पद 11 और 12 में एहि बातक ऊपर सेहो बतायल गेल अछि। दोसर बराबरक दोसर मासक 20 रोज मेघ साक्षी निवासक स्थान पर सँ उठि गेलैक। आउ एहि पदक एक बेर आर देखी। दोसर बरखक दोसर मासक 20 रोज मेघ साक्षी निवासक स्थान पर सँ उठि गेलैक। तहन इसराइली निर्जन प्रदेश सँ पड़ेलथि और ओ सब प्रस्थान कयलथि आ मेघ परना नामक निर्जन प्रदेश में ठहरि गेलैक। एहिठाम 11 आ 12 पद में एहि बातक बतायल गेल छै। प्रभु परमेश्वर इसराइली के अगुवाई करैत छथि आ इसराइली सब अखन निर्जन प्रदेशक यात्रा में छथि। एक ठाम से दोसर ठाम आ दोसर ठाम से तेसर ठाम प्रभुक आज्ञाक अनुसार ओ सब आगाँ बढ़ि रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि आर एकटा बातक सीख सकैत छी, ओ थिक कि हमरा सब प्रभुक आज्ञाक ओहि तरह मानैत छी कि नहि जेना प्रभु हमरा सभक जिनगीसँ चाहैत छथि, बा एना कहियो कि जेना हमरा सभसँ प्रभु यीशु मसीह अपेक्षा करैत छथि। ओ सब सीनैक लगभग एक बरखसँ रहैत आ ओहिठाम सब प्रभुसँ व्यवस्था प्राप्त करैत रहैत। 11 अध्यायक किछु मुख्य बात एहि तरह अछि। ओ सब बुदबुदाबऽ लागल आर प्रभुके सुनऽ के खराब कहऽ लागल। प्रभु सुनलथि आ हुनक क्रोध भड़क उठलनि। प्रभुक आगि हुनका मध्यमे उठऽ लागल आर छावनीक एक छोरसँ भस्म करऽ लागल। एहिठाम जे बात हम पढ़लहुँ हेँ ओहि बातक एक बेर आओर पढ़ैत छी। ओ सब बुदबुदाबऽ लागल आ प्रभुके सुनऽ के खराब कहऽ लागल। प्रभु सुनलथि आर हुनक क्रोध भड़क उठलनि। प्रभुक आगि हुनका मध्यमे जरऽ लागल आर छावनीक एक छोरसँ भस्म करऽ लागल। एहि बातक एक पदमे हमरा लोकनि देखैत छी 11 अध्यायक। लोक सब बेर बेर शिकायत कयलथि और आगि ओहिठाम भड़कऽ लागली। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि प्रभु क्रोधक देखैत छी। भाय बहिन, जँ हमरा सब प्रभुक बातक नहि मानब तऽ हमरो सभक जिंदगी में प्रभुक आग भड़क सकैत अछि। प्रभुक महिमा सेहो भऽ सकैछ। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी। तहन आगूक पदमे हमरा लोकनि देखैत छी, ई तऽ बात छल जे प्रभु बहुत गोरेसँ अप्रसन्न भऽ गेल छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु बहुत गोटेसँ अप्रसन्न भऽ गेल छलाह। तहन लोक सब मूसाक लग आबि कऽ शोर पाड़ऽ लागलखिन। मूसा प्रभुसँ प्रार्थना कयलथि, तहन ओ आगि बुझि गेलिक। ओहि स्थानक नाम तेबरा पड़लैक, किएक तऽ प्रभुक आगि ओहिठाम जरि उठल रहैक। हमर भाय बहिन, हमरो सब कहियो कहियो प्रभुके तामस आनैके मौका दऽ दैत छियनि। तहन एकटा बात हमरा लोकनि आर सीखैत छी कि हमर प्रभु जे करुणासँ भरल छथि, जे दयाक सागर छथि, हुनका क्रोध सेहो आबैत छनि। कहिया? जहन हमरा लोकनि हुनक बातक बेर बेर कहलाक बादो नहि मानैत छी, आ नहि मानैत छी से तऽ अलग, यहूसँ बढ़ि कऽ हमरा सब प्रभुक शिकायत करनाइ आरम्भ कऽ दैत छी। आब एहि सब शिकायतक पाछाँ की बात लुकायल रहैक आ दिअ बलाके की बात रहनि हुनका सब एहिठाम हमरा लोकनि देखब ओहि बातक। तहन पद 4 जँ हमरा सब देखबै तऽ ई बात प्रकट भऽ जायत। इजरायलीक सभक प्रसिद्ध प्रार्थना अहाँ 10 अध्यायके 36 में आर 6 अध्यायके 24 से लऽ कऽ 26 में कह सकलहुँ हेँ। 6 अध्यायके 27 पद में से वहाँ प्रार्थनाके मंगल कामनाक दिस लऽ जा रहल अछि, तकरा देख सकैत छी। मिलल जुलल भीड़ हुनका संगे रहैक। ओ कामुकता करऽ लागल। इसराइलियो कान लागल और बाजऽ लागल जे हमरा सभक मांस खाय लए दऽ दियौक। एहिठाम हमरा लोकनि एकटा बात जे विचित्र देखैत छी कि ओ सब कहैत छथि हमरा मांस खाय लए के देत। ई सुनि कऽ प्रभुके बड्ड खराब लागलनि। हमर भाय बहिन, कहियो कहियो संगतिमे आबि कऽ हमरो सब एहि तरहक विचार अभिव्यक्त करैत छी कि हमरा अब ई बात के देत, हम कोना कऽ अमुक वस्तुक भक्षण करब बा खायब बा मस्ती करब। हमर भाय बहिन, ई संसारमे अहाँ जतऽ छी ओतौ रहि कऽ अहाँ अपन जिंदगीके खूब पवित्र बना कऽ परमेश्वरक जोग बना सकलहुँ हेँ। यैह योग्यता प्रभुक बड्ड पसन्द छनि। मानि लियौ अहाँ खूब पढ़लो लिखल लोक छी आ परमेश्वरसँ प्रेम नहि राखैत छी तऽ परमेश्वरक लेल अहाँ भूसाक जकाँ छी। आ जँ अहाँ खूब मूर्ख लोक छी आ परमेश्वरक पवित्रतासँ भरल छी तऽ अहाँ परमेश्वरक नजरीमे खूब पवित्र आ खूब कीमती मनुख छी। एहिठाम मिलल जुलल भीड़ एहि तरहक भावनाके बता रहल अछि। अहाँ ओहिमे जाकऽ परमेश्वरक महिमाके बता कऽ सुनलहुँ हेँ बा एना कहियो परमेश्वरक बातक सुनि सकलहुँ हेँ। आब इसराइली सभक विश्वास आर एक बेर कमजोर होइत छनि। जेना हम अहाँसँ बेर बेर कहैत छी जे इसराइली सभक विश्वास बेर बेर कम भऽ जाइत रहनि। हमरा सभक ओ माछ आ स्मरण अछि जे हमरा सब मिस्रमे मुफ्तेमे खाइत रहौं। ओ खीरा आ खरबूजा आ प्याज आ लहसुन सेहो स्मरण अछि। मुदा आब हमर जीव घबरा गेल अछि। एहिठाम एहि मन्नाके छोड़ि कऽ आर किछु स्मरण नहि आबैत अछि। देखियौ, इसराइली सब प्रभुक विरुद्धमे कुड़कुड़ाबैत छथि। हुनका सभक खाय पियैमे कनिक मनिक एहिठाम तकलीफ भेलनि आ ओ सब प्रभुक विरुद्धमे बुड़बुड़ौनाइ आरम्भ कऽ दैत छथिन। सोझ गपमे एना कहियौ कि ओ सब परमेश्वरक विरुद्धमे कथा करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। हुनका सभक ओहि भोजनक प्रति स्मरण वा आसक्ति दोनो भऽ गेल छनि जे ओ सब मिस्रमे रहैत कालमे खाइत छलाह। अर्थात इसराइली सब लोकक संग भेंट कऽ कऽ अपन बातक एहिठाम बता रहल छथि। एहि तरह ओ सब प्रभुक प्रति एना कहियो पाप कऽ रहल छथि। हमर भाई बहिन, की हमरो सब कहियो कहियो एहि तरहक पाप नहि करैत छी? कनेक अपन हृदयक ऊपर हाथ राखि कऽ देखियौ। जँ एहि तरहक पाप हमरा सब करैत छी तऽ हम कहब प्रभुक पवित्रता आ हुनक आत्माके हमरा लोकनि चोट पहुँचाबैत छी। प्रभुक पवित्र आत्मा मन्नाक विषयमे स्मरण दिया रहल अछि। मन्ना धनियाक समान रहैक और तकर रूप रंग मोतीक समान छल। एहिठाम मन्ना कोन आकार प्रकारक रहैक तकरा विषयमे पवित्र पोथीमे बतायल गेल छैक। लोक सब इम्हर ओम्हर जाकऽ तकरा जौर करैत और आखिरीमे कूटैत रहैत आ फेर तसलामे पका कऽ तकरा रोटी बनाबैत रहैत। तकर स्वाद तेल महक पकावल पुआक समान होइत रहैक। रातिमे जहन छावनीमे ओस पड़ैत रहैक तहन तकरा संगे मन्ना सेहो खसैत रहैक। एहिठाम देखैत छी हमरा सब कि प्रभु परमेश्वर इसराइलीक लेल मन्ना खसा कऽ हुनका सभक लेल भोजनक इंतजाम करैत रहथिन। एहि बातसँ इसराइली सब खुश नहि छथि कि प्रभु परमेश्वर हुनका लेल मन्नाक इंतजाम कयने छथि जाहिसँ ओ बिना खैनैये नहि रहताह, मुदा हुनका भोजन वस्तु भेटथिन। एहि बातक लेल प्रभुक धन्यवाद देबाक चाही। प्रभुक बड़ाई हुनका सभक करक रहनि। प्रभुके खूब ई कहक रहनि कि यौ प्रभु, अहाँ बड्ड दयालु छी जे हमरा सभक भोजन वस्तुक इंतजाम कऽ रहल छी। ई कहबाक बदलामे ओ सब प्रभुक विरुद्धमे बुड़बुड़ाबैत रहथि। देखियौ कतेक एहिठाम ओ सब अविश्वासीक रूपमे प्रस्तुत होइत छथि। ई बात हमरा सब एहिठाम देखैत छी। प्रभुक आत्मा दोसर बेर हुनका सभक हेतु मन्नाके खसाबैत रहैक। बहुत केओ परमेश्वरक वचन सुनैत सुनैत अतेक एहिमे जाइत छथि जे बादमे जाकऽ हुनका सभक परमेश्वरक वचनसँ कोनो तरहक रुचि नहि रहैत छनि। एक बेर एहि बातक और सुनियौ कि परमेश्वरक वचन सुनैत सुनैत बहुत लोक अतेक आघा जाइत छथि कि बादमे ओ परमेश्वरक वचन सुनैमे कोनो तरहक रुचि नहि राखैत छथि। ई बात बड खतरनाक अछि। हमर भाई बहिन, जँ अहाँ विश्वासी छी ती बातक हम विशेष रूपे अहाँक लेल बाजि रहल छी। ई बात बड बड खतरनाक अछि। एहि बातसँ अहाँ बड़का तकलीफमे पड़ि सकलहुँ हेँ। मूसा समस्त घरानाक आदमीक डेराक द्वारि पर कानैत सुनलथि। प्रभुक कोप अत्यंत भड़कलैक। मूसाक सेहो बड खराब मालूम भेलनि। तहन मूसा प्रभुसँ कहलनि, अहाँ अपन दाससँ ई बुरा व्यवहार किएक कऽ रहल छी? एहिठाम हमरा लोकनि मूसाके हृदयक देख रहल छी, किएक तऽ मूसाक विषयमे जेना हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि मूसा बड विनम्र व्यक्ति छलाह। की कारण अछि जे ओ सब एहि तरहक दृष्टि राखैत छथि? की कारण रहैक जे हुनका सभक मोन बेर बेर परमेश्वरसँ अलग भऽ जाइत रहनि? कारण एकेटा रहैक कि हुनका सब दुनियाक दिस बेसी आ प्रभुक दिस बड कम देखनाइ आरम्भ कऽ दैत रहथिन। तहन आउ एकटा पदक आरो देखब। की कारण अछि जे हम अहाँक दृष्टिमे अनुग्रह नहि प्राप्त करलहुँ हेँ? अहाँ एहि सब लोकक भार हमरा ऊपर दऽ देलहुँ हेँ। जँ अहाँ हमरा संगे इएह व्यवहार करबाक अछि तऽ हमरा ऊपर अहाँक एतेक अनुग्रह होइक जे हमर प्राणक एकदमसँ अहाँ हरि लिअ, जाहिसँ हम एहि तरहक दुर्दशा नहि देखब। एहिठाम बड्ड दुखी भऽ कऽ मूसा प्रभुसँ विनती, निवेदन आ प्रार्थना करैत छथि। 11 अध्याय के 15 पद के हम देखलहुँ हेँ। एहिठाम मूसा बड्ड दुखित भऽ कऽ प्रभुसँ प्रार्थना करैत छथि, जँ अहाँक हमरा संगे इएह व्यवहार करबाक अछि तऽ हमरा ऊपर अहाँक एतेक अनुग्रह होइक जे हमर प्राणक एकदमसँ अहाँ हेर लिअ, जाहिसँ हम एहि तरहक दुर्दशा नहि देखब। अब एहिठाम जँ अहाँ मूसाक वाक्यके पढ़ब आ तकरा ऊपर मनन करब तऽ अहाँ पायब कि मूसा बड्ड दुखी भऽ कऽ प्रभुसँ प्रार्थना करैत छथि। ओ कहै छथि कि यौ प्रभु, ई तऽ अहीँके लोक छथि, हिनका अहाँ नीक कऽ दियौन। जँ हिनक दिमाग एम्हर ओम्हर भऽ गेल छनि तऽ प्रभु अहाँ तकरा शुद्ध कऽ दियौक, तकरा पवित्र कऽ दियौक। अर्थात एखनो हुनकामे आत्मिक परिपक्वताक अभाव रहनि। एहिठाम मूसा अपन नेतृत्वक बड्ड कमजोर आँकि रहल छथि। मूसाक मनमे भऽ गेल छनि कि जे अगुवाई हम इसराइली सभक दऽ रहल छियनि, शायद हमर अगुवाई हिनका सभक पसन्द नहि छनि बा ई अगुवाई ओतेक उचित नहि अछि जतेक ई अगुवाईक उचित होयबाक चाही। 11 पदसँ लऽ कऽ 29 पदमे मूसा अपन नेतृत्वक ऊपर बड कमजोर भावनाक अभिव्यक्ति कऽ रहल छथि। हमर भाय बहिन, भऽ सकैछ कि हमरो सभक मनमे एहि तरहक बात होइत कि जे शिक्षा हम अहाँके दऽ रहल छी, जे बात हम अहाँके बता रहल छी, जँ हम अपना आपके स्वयंके प्रभुक नजदीकमे नहि राखब तऽ एहि तरहक भावना हमरो मनमे आबि सकैत अछि। मूसा हुनका कहलनि, की अहाँ हमरा कारणे जरैत छी? ई नीक नहि होइतैक जे प्रभुक समस्त प्रजा भविष्यवक्ता भऽ जैतैक आ प्रभु अपन आत्माक ओहि सबमे समा देथिन। ई बात नहि भऽ सकैछ। हमर भाय बहिन, सब केओ भविष्यवक्ता नहि भऽ सकैत छथि आ सब केओ सेहो ओतेक दयालु नहि भऽ सकैत छथि। ई बात सत्यक थिक, ई कोनो अनर्गल बात नहि थिक, मुदा ई बात जरूर संभव थिक जे सब केओ परमेश्वरक बातक मानैक आ हुनक दासत्वक स्वीकार करैक। आ पुनः मूसा इसराइलीक धर्मवृद्धक संगे छावनीमे चलि गेलाह। यहोशू मूसाक बड़ निकट छलाह और अपन सब प्रकारक आचरणमे बड्ड शुद्ध सेहो छलाह। तहन प्रभुक दिससँ बड्ड पैघ आन्हर आबि गेलैक आ समुद्रमे सँ कतेक बटेर उड़ा कऽ लऽ अनलकै जे चारू कात भरि गेलैक। एहि बातक अहाँ 31 पदमे देख सकैत छी। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 11 अध्यायक 31 आ 32 पदमे साधु पॉल एहि बातक बता रहल छथि जे निकास प्रभु यीशु मसीहक हाथमे छनि, कोनो मनुखक हाथमे निकास नहि होइत अछि। आब आजुक अध्ययन हमरा अहाँ एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। जँ प्रभु यीशु मसीहक इच्छा होइत तऽ अहाँसँ पुनः भेंट करब। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरब। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।